देखियौ पहिला बेर एहन भेलैए कि ई घरमे छथिन आ हम जाइ छियै बाजार घुमै लए आ हमर श्री झा हमरा संगे जा रहल छै। कल्लो माई बनि कऽ ये देखियौ पूरा कल्लो कल्लो ना तऽ की भेलै? कल्लो कल्लो काला छै, कल्लो नहि छै। हेलमेट लऽ ले भाई। देखियौ काजू बादाम दिवाली के बचलाहा छै अखन तक। आ कारी में कहलिए गुलाबी पहिर लेते ने, कारी में गुलाबी हेलमेट। देखियौ आय हाय, नहीं नहीं नहीं, बढ़िया छै बढ़िया छै। हमरा नहीं पहिरऽ के छै हेलमेट। नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉग चैनल में अहाँ सब गोटा के स्वागत करै छी। घर से नीचा उतरते ही हमरा दोकान भेट गेल छलै, मतलब बिल्डिंग के नीचे सर्दी के कपड़ा के दोकान लागल छै, लेकिन बाड़ी के बथुआ तऽ तीत होइ छै, ताहि दुआरे एहिठाम नहि खरीद कऽ जा रहल छी दोसर ठाम। स्कूटी के कहलिए चलऽ लेल तऽ नखरा देखाबऽ लागल, कतबो मनेलिए नहि मानल। हम कहलिए तोरे दाही रौदी तऽ नहि छौ, एगो टेम्पू पकड़लहुँ जा रहल छी। जते जाड़ पड़ै नहि छै ओहिसँ 50 गुना बेसी एहिठाम देखायल जाइ छै। जखने अहाँ दिल्लीके कोनो मार्केटमे जाउ, कतहु बाजार हाट कतहु जाउ, जतऽ कि हमर बिल्डिंगके नीचो देखलियै तऽ अहाँके खाली सर्दीके कपड़ा सब भेटत। तऽ हमसब पहुँच गेलहुँ हँ दोकानमे, हालाँकि रस्तोपर भेटै छलै तऽ दोकानमे पहुँच गेलहुँ हँ। आओर ई बहिन जी देखा रहल छथि श्रीके कपड़ा एक एकटा कऽ, आ हम सबटा नापि नापि कऽ देख रहल छी। एतऽ बेसी बुझऽमे नहि आयल तऽ आगाँ सेहो देख लेलियै। एक कलर है ये देखो, इनमें 3 कलर है, कौन सा आपको कलर पसंद है? खोल के दिखाओ, ये पिंक वाला दिखाओ। पिंक पिंक कलर, पिंक वाला कुछ ज़्यादा ही। डबल में दिखाओ, डबल में। यही अच्छा लग रहा है मुझे। यही, मुझे भी यही अच्छा लग रहा है। ये वाला और ये वाला भी तो ना, ये पर में अच्छा। ना ना, वो तो मेरे जैसा लग रहा है, मैं पहनूं ऐसा लग रहा है। और बोलो जी। एक ये हो गया, एक ये पर्पल हो गया और एक वो नीचे व्हाइट है। और भाई मैंने दिखाई, इन्होंने बोल दिया कि ये लड़की पहनती नहीं भाई अम्मी। खोल के दिखा दी। ठीक ठीक ठीक। ये लो, ये लो, ये देखो, अब देखो जो वो है स्किन फ्रेंडली आई है वो है। ठीक है, अब हो गया खत्म, अब नहीं चाहिए, अब रख लो वापस। ठीक, इनको तसल्ली हो जाती दिखा। तसल्ली तो हो ना तुमने, इसलिए हमने खड़े कर रखे हैं इनको। जाड़क समय में साँझ जल्दिए पड़ि जाइ छै, तैं देखियौ सबेरे निकललियै आ एक एगो दोकानमे पैसलिया के अन्हार पड़ि गेलै। आ एहिठाम की कहू, सब चीज गरम भेटत, समीज, सलवार, पजामा, टी शर्ट, गंजी, जंघिया नहि, जंघिया तऽ नहि भेटै छै, मतलब के पहिरतै गरम जंघिया, नहि पहिरतै तऽ ओहो भेटऽ लगतै। एतेक एतुक्का लोकके जाड़ लगै छै जे सब चीज सूट, सलवार, फराक, भाई ई मोफलर टोपी सब तऽ हमरो टाइममे भेटै छलैए, लेकिन फराक नहि भेटै छलैए, कि सूट सलवार नहि भेटै छलैए, हँ साड़ी नहि भेटै छै, से बात छै। तऽ दिखाओ अच्छे से। लेलकै लेलकै अपना लए आ हमरा पहिरा देलकै। डिजाइन तो दिखाओ जो कान में छै। अच्छा, कान में डिजाइनो छै। अच्छा, हेलो हेलो करे लए। एकर कान उड़ियाइत रहतै। तो ना बड़ा मूड होता है प्लीज। आब जाइ छी भगवान के साल स्वेटर खरीदे। देखियौ एहिठाम भगवान के साल स्वेटर सब भेटतै। कहऽ के मतलब जे एहि दोकानमे खाली भगवान के साले स्वेटर टा नहि भेटतै, भगवान के इस्तेमाल में आबऽ वाला जाबंतो चीज, बिस्तर, ओछैन, पलंग, रजाई, गद्दा, तोशक, तकिया, मच्छरदानी, जाबंतो चीज भेटै छै। आ कियाकि तऽ अखन ठंडी छै ताहि दुआरे साल स्वेटर सब बेसी आगाँमे लगेने छै। भगवान के लड्डू गोपाल जी के रंग बिरंग के ड्रेस, टोपी, ओहिके साथ के मैचिंग के टोपी, मोजा, दस्ताना, शॉल, सब मूर्ति के हिसाब से सेहो भेटै छै। लड्डू गोपाल जी के बेसी रहै छै। और तऽ हमरा जे सब भगवान के लेल चाही छलै से हम लऽ लेलहुँ हेँ, 2टा साल, 4टा स्वेटर सब। आ बस अंतमे एकटा अथी दुर्गा जी के फोटो के नीचा बिछावल लए आसनी लऽ लेलहुँ हेँ। और श्रीके सबसँ फेवरेट पूरा बाजारमे एकटा इएह टा भेटै छै, ओ छै ओरियो शेक। आ ओकर बाद घर चल। सवेरे आयल छलियै, हम मार्केटिंग करैत करैत राति भऽ गेल। आब जा रहल छी। नीचे से। नहि नहि। लाइए लाइए, अरे भाई। अहाँ कोनो जॉन हरबाह थोड़ी छी। दो दो छोटी सी बच्ची उठा रही है। आइए, बैठिए बैठिए, पानी पिलाते हैं, चाय पिलाना होगा तो चाय पिलाते हैं। किया आगि लगबै छियै? भाई, इतने मेहनत तो चले। एना एना युगमे भूर नहि करियौ। लिए जाओ। जनता माफ नहीं करेगी। ये वहाँ के लिए। अरे। तो लगाओ ना। अरे, हमरा नहीं लगा। अब अगिला छै, आ एकरा दबाओ। आयो, हम नौकरी करऽ जैतियै तऽ अबितियै तऽ अहिना हमरा पानि तानि लऽ कऽ रहितियै ने। और की। ए।